आ हमरा नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ हे यौ असगर कोना कऽ रहबै हे यौ असगर कोना कऽ रहबै कतऽ जाइ छी हमरा छोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ गोर लागै छै हो बाबा बाउ गोर लगै छी काका यौ ए मोटकी एके थप्पड़ देबो ने कथी के बाबा कथी के काका गे हो बाबा ला काका गए गए पागल भऽ गेलैया हम ओकरा सब ओते प्यार करै छियै आ ओ बियाह करऽ ला मानबे नहि भाई करै अपने पागल जगह करे हमरा कहे पागल मानते नहीं हमर काका है तो बुझाई हमरा से मानते रुक एक मिनट मानो मान जा तोरा तऽ लगले बियाह कर आ तोरा बियाह कर काकी गए मान गेलै मान गेलियै यार अब की हम है अब की करिए नसीबे में मर्दन में लिखा गेलै तब मानी पड़ते ने बियाह कर ले करबै की बड़ नीक जोड़ी हाँ देखियौ देखै कहे लंगूर के हाथ में अंगूर हाँ गे बेटी गे लऽ चल कोनो मंदिर ने जल्दी से माला फेर कऽ लै छी मंदिर में नहीं हम कबू जल्दी जाए तब तो जाए पड़तो कता हमरा माय के चिन्हार एकटा बाबा है यहन मोनी मंत्र दे से सात जन्म तक साथ में छूटे है गे हमरा तऽ जिंदगी भरि कथी सात जन्म तक हम एकरा संगे रहऽ चाहै छी लऽ चल हमरा ओहिया की तोरा बियाह में नहीं हाँ तू गीत गया हम डांस करबा आ गे यहाँ नसीब ककरा भेट दे गए मतार के बियाह में बेटी डांस करती ठीक है दोनों गोरा डांस कर चलिए चलिए तब जेबे करबै ने बियाह करा हाँ तऽ चलू। हाथ पर हाथ धरू आ चलू गए दैया गए कते प्यार से बजै छियै यै बची पड़तै ने आ जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर बाबा करुणे कन्यादान है आहे बाबा करुणे कन्यादान है ओ मठियाय नमः ओ मठियाय नमः बुझाय रौदी पड़ि गेल साफ साफ रौदी पड़ि गेल है आजकल हमरा कुटी में क्यों नहीं अभी अभी तक हमरा तो पेटो पाल में आफत भ गेल हब की करू की नहीं समझ में नहीं अबिया आ जाके गाँवे गाँवे भिक्षा मांग के खाओ से हमरा नहीं बहुते नहीं होते जकरा मुसीबत पड़ते हम अपने हमरा कुटी में होते हम नहीं कतौ जाए वाला छियै ओ मठियाय नमः जाही धिया लए बाबा नटुआ नचाओल जाही धिया लए बाबा नटुआ नचाओल से हो धिया भेली बिरान हे आहे से हो धिया भेली बिरान गाय दै मठियाय नमः बाबा गोर लगै छियै कल्याण हो कल्याण हो गोर लगै छी बाबा यौ कल्याण हो कल्याण हो गोर लागै छियै बाबा चलबा रे हाँ बाबा हाँ केना काम बनलो बाबा हाँ काम तऽ बनलै एगो और टेंशन बढ़ि गेलै हे बाबा अरे छोट छिन जंतु के एते टेंशन हाँ बाबा हाँ कहू हे बड़ धरफड़ी में छी धरफड़ी में नाम सुनलियो ह कहने सात जन्म तक लोग के बियाह दान करबैत रहै छै अरे सत्य बात छै सत्य बात हाँ। त बाबा हे गोर लगै छै हमरा जल्दी से बियाह करा दा अहाँ के बियाह करा दू हाँ त कथी अहाँ एहि उमेर में बियाह करबै जा बियाह करबै हम आ टेंशन होइया अहाँके नहीं नहीं, हमरा के टेंशन होय अच्छा कहू लड़का कहाँ बता लड़का हाँ हैया ई वाह! हाँ हमर बॉयफ्रेंड है तऽ। अहाँके बॉयफ्रेंड ही? हाँ। एने आता रे। हाँ बाबा। अरे हाँ। तू मोहनी मंतर हाँ। एहि धम धुसरी के लागे लगल छलिया। केहन बात करे छ बाबा? तब ओकरा लागी हम कैला लजबै, ओकरा बेटी के लागी लागल चलिए आ बीच में टपक गेलै गा कता ने कता ते। ए बुझ गेलिए, ई छरा रॉन्ग नंबर लगा दे। लाग गेलै। त आब की करबे? जब रॉन्ग नंबर लगाइए देली तो बियाह कर ले। हे, केहन बात करे छ? कोनो उपाय त लगावल दोसर। उपाय? हाँ हाँ। रे वही ला त टेंशन नहीं ले। हाँ। आठी बाबा ल हाँ। मार संहार दुनू रही है। दुनू है। हाँ देख। हाँ। हम ठीक कर देबो। हाँ। मुदा डबल खर्च लगतौ। खर्च डबल? ओके बाबा, ओके ओके। आ बाबा। हाँ हाँ हाँ। हाँ कहू। कतऽ तहूँ लागल छा? नहीं नहीं, जलवा से बात करे छलियै। हौ बाबा बियाह करादा, हौ बाबा बियाह करादा, हौ बाबा बियाह करादा, हौ बाबा बियाह करादा। बॉयफ्रेंड हमर नहीं बुझैया एको बार, कहै छियै बियाह करैले भऽ जाइया ई काज। एहन जादू मंत्र चलाबू, एहन अहाँ ब्याह कराबू, जन्म जन्म रहब साथ। ओ बाबा बियाह करादा, ओ बाबा बियाह करादा, ओ बाबा बियाह करादा, ओ बाबा बियाह करादा। बियाह कराता, बियाह कराता। रे हम मंत्र पढ़बी तब ने बियाह होता। है तऽ यहाँ नचै छी कला नटुआ जकाँ। हम नटुआ नहीं छी, बाबा छी। आ अहाँ एकटा बात कहू तो, अहाँ बियाह करैलिय कि सोहर समदान गाब? हमर बेटी के सपना है जे मतार के बियाह में नचबै तैला। ए से बात? हाँ। अच्छा कोई बात नहीं, आसन ग्रहण करू। हाँ। हम विवाह करब छी। होते ठीक, बैठू या बैठू। बैठू ना। बैठू या बेटी नाच। आ राम जी बसला आसन मार, कृटा मुकुट उतार। राम जी बसला आसन मार, कृटा मुकुट उतार। सीता बसली मांगू घारी जनकपुर में, सीता बसली मांगू घारी जनकपुर में। My उठ ना गए। गे गे मर्दाबा के है गए? मर्दाबा नहीं बाबा, आठी बाबा। ए कौन है आठी बाबा? कैला आयल है गा? के बात है बाबा ना कथी ला यहाँ आयल छी? पहले एकटा बात कहू अहाँके। हाँ। अहाँके मन हल्का बुझाइया? कैला कैला? हे कैला रे, अहाँके मुड़ी पर हाँ। बड़का पहाड़ छल दाइल। पहाड़ छलै अल्लाह दाइल, एहन बात अहाँ कैला बजै छी? हम जे यदि अहाँके ठीक नहीं करती हाँ। अहाँके विवाह एहि बनठावा जोरे भऽ जाइत। हाँ गे बेटी। हाँ गई my, भोर में उठो रानी आयल छलो मिठाई खिबेला। हाँ। ओइ बाबा से छलिया मोहनी मंत्र करबैने। ओहो बुझि गेलियै। अरे निर्लजा बाबा, ए हे लाज नहीं होई है? कही बाबा के लाज नहीं होई, केहन बात कहै छै? तोरे यहाँ यहाँ निर्लजा चलते निमना बाबा के लोग गारि पढ़ि दै है। कनिको तऽ तोरा बुझल छलो ना जब अच्छा होते जरूर हमरा बेटी ला होते मोहनी मंत्र कर रही ने। अरे हमर गुरु महाराज कहने है हाँ। कि दूटा प्रेमी के जे जोड़ी लगबही ना, उ पुण्य के काज होइ छै। तो प्रेमी के भाई बहिन के न भाई बहिन वाला कहीं के निकाल ऐसा यहाँ करम कतौ ने करिए न तो पुलिसवा के कह देबो तो गोल कर देतो सीधा। गोल कर देता है? त नहीं। अच्छा कोई बात नहीं, it's my mistake, okay कल्याण हो। ए निकाल ऐसा कल्याण होते कल्याण कल्याण हो। हमरा गई ए हाँ? मरकी वाला नजर से दूर होता, निकाल तो निकाल, निकाल ना मरकी वाला जो ना। ओकरा ओकरा कहि ने कतू उ लगा आगे छलो। कहूँ छी गा तोही छलिया सिखैने? फसबै है। फसबै है केहन लवरी छै तो, एहने एहने संगी रखै छै गाय। धिया पुता संगत से सेहो बिगड़ै है आ संगत राखऽ चाही अपना सब पढ़ल लिखल बुद्धियार, जैसा कि बुद्धि सीखी आ ओहन लवरी से ने संगत राख। नहीं माया, हम ओकरा कहियो नहीं टोकबो, कहियो नहीं। आगे एगो बात कहता, हमरा खिया गेलै तऽ कहुना बचि गेली आ कहीं धोखा से तो खाली देता जिंदगी नरक तऽ भऽ जेतौ। नहीं गई my, अब हमरा कोई कुछ दे तू नहीं तो पहले तोरा देबू तब हम खेबै। हाँ होबा चाही, नहीं तो आई बेटी के कुछ भ जाता केना जनती। देखली।